द्रोणाचार्य ब्राह्मण छलाह। राजा द्रौपद राजा छलखिन। दुनूके बचपनेसँ मित्रता भेलै। दुनू सङ्गे पढ़ैत रहथिन, राजा द्रौपदो आओर द्रोणाचार्यो। हरदम द्रोणाचार्यके हरदम कहथिन राजा द्रौपद, मित्र, जाहि दिन हम राजा बनब, गद्दीपर बैसब, ताहि दिन अहाँके आधा राज हम बाँटिके दए देब। राजा द्रौपद किछु दिनका बाद राजा बनिके गद्दीपर बैस गेला। द्रोणाचार्य आओर राजा द्रौपद दुनू जे बच्चामे दोस्ती रहनि, तऽ राजा द्रौपदके दूध छानिके माय दैनि पियै लए। द्रोणाचार्य जे देखथिन जे दूध पियैत, तऽ ओहो आबथिन माय लग, कानऽ लगथिन जे माय, हमरा मित्रके तऽ माता दूध दै छथिन, तू हमरा नहि दै छेँ। द्रोणाचार्य तऽ गरीब रहथिन। हुनकर माय चाउरके पिठारके पीस कऽ उज्जर बना कऽ गिलासमे दैनि द्रोणाचार्यके, बाबू पीबू, इएह दूध छियै। द्रोणाचार्य उएह पिठारके पीब लेथिन, दूध कहि कऽ माय दए दै। जखन राजा द्रौपद गद्दीपर बैस गेलखिन, द्रोणाचार्यके ई बात ध्यान अयलनि जे हमरा तऽ मित्र कहने छलाह जे जाहि दिन हम राजा बनि कऽ गद्दीपर बैस जेबै, ताहि दिन अहाँके आधा राज देब। तऽ आधा राज लए कऽ हम की करब? हमरा दूधके बदलामे माँ पिठार दै छथि उज्जर कए कऽ। तऽ जाइ छी, राजा द्रौपद तऽ मित्र छलाह, राजा भेला, हुनकासँ एगो गाय माँगि लेब। गाय माँगै लए जे ओ अयला, तऽ राजा द्रौपदके जे नौकर सब रहनि से कण्ठ पकड़ि कऽ ठेलऽ लगलै द्रोणाचार्यके, भागू भागू। कहलखिन, हमरा भगबू नहि, राजा द्रौपदके जा कऽ कहियौ जे द्रोणाचार्य, जे अहाँके बच्चा सब बालापनमे इसकुलके सङ्गी छल, मित्र छल, से अहाँसँ भेँट करता। राजा द्रौपद कहलखिन जे भिखमङ्गा, हमर मित्र? भगा ओकरा ठोंठ पकड़ि कऽ। ठोंठ पकड़ि कऽ द्रोणाचार्यके भगा देलखिन। द्रोणाचार्य अपमान भए कऽ भागि कऽ आबि कऽ हस्तिनापुरमे एकटा गाछके तरमे छाहरिमे बैस गेला। ओहि हस्तिनापुरमे तऽ कौरव आओर पाण्डव दुनू बालापनमे अपन खेल धूप करैत रहै आ ई गाछ तर बैसल छथि। एकटा गेन्द गिर गेलै इनारमे। ओहि गेन्दके कौरव आ पाण्डव कतबो जोर केलखिन जे इनारसँ निकालि लेब, तऽ ओ गेन्द हुनका सब बुते नहि निकललै। ओ गाछ तरमे जे बैसल रहथिन द्रोणाचार्य, तऽ सब कौरव पाण्डव विचारलखिन जे ओ जे बैसल छथिन बूढ़ा, चलऽ तऽ हुनका कहबै जे उएह निकालि देथिन। ई सब पहुँच गेलखिन, कहलखिन, बाबा, हमसब गेन्द खेलाइ छलहुँ से गेन्द इनारमे गिर गेल, से कनि अहाँ चलितियै, देखतियै, ऊपर कए दैतहुँ। कहलखिन जे ई बात जा कऽ भीष्म पितामहके कहक गे। भीष्म पितामह जे कहतौ, हमर नाम कहियक जे द्रोणाचार्य छथिन, तऽ हुनका ई बात कहियै, हुनके गुरु बनायब। भीष्म पितामह तऽ चिन्ह गेलखिन जे ओ द्रोणाचार्य छथिन, जाउ, हुनके गुरु बनाउ गे। कहलखिन, तऽ बाबा, हमरा इनारमे गेन्द गिर गेलै हँ, से गेन्द कोना ऊपर हेतै? कहलकै, बच्चा, ऊपर कए दै छी अहाँके हम। एक बाण मारलखिन, दोसर बाण मारलखिन, तेसर बाण मारलखिन, चारिम बाण मारलखिन, पाँचम बाण मारलखिन। काठी पर काठी मारैत जाथिन, गेन्दमे लागैत इनारके ऊपर ओ काठी आबि गेलै। पकड़िके एके बेर काठीसँ गेन्दके घीच देलखिन। कौरव आ पाण्डव दुनू पएर पकड़ि लेलकनि जे बाबा, बाण विद्यामे तऽ अहाँ निपुण छियै, हमरा सबके अहीँ गुरु बनियौ आओर हमरा सबके बाण विद्याके शिक्षा दियौ। कहलखिन, ठीक छै। कौरव आ पाण्डवके बाण विद्याके शिक्षा द्रोणाचार्य देनाइ शुरू केलखिन। जहन पूर्ण भए गेलनि, बाण विद्यामे सबके पढ़ा कऽ निपुण केलखिन, तहन कहलखिन जे एगो काज करू, आब अहाँ सबसँ हम परीक्षा लेब। तहन ओहिठाम कपड़ाके माछ बनायल गेलै आ गाछमे टाङ्गल गेलै। कहलकै जे एक बाणमे एहि आँखिसँ ओहि आँखि छेद देबै, ओ फर्स्ट भेलहुँ। कर्ण, दुर्योधन, कृपाचार्य, महा महावीर सब, दुर्योधन सब थाकि गेलै, ककरोसँ नहि भेलै। अर्जुन मारलखिन बाण, एहि आँखिसँ ओहि आँखि छेद देलखिन। अर्जुनके द्रोणाचार्य कहलखिन जे फर्स्ट अहाँ केलहुँ, फर्स्ट अहाँ केलहुँ अर्जुन, आओर सब सेकेण्डमे रहला, थर्डमे रहला, आब हम चली। कहलखिन गुरुदेव हमरा सबके तऽ अहाँ शिक्षा देलियै बाण विद्याके, तऽ किछु जा दक्षिणा नहि लेबै तऽ कोना जेबै, तहन हमरा सबके कोनो फल हेतै? कहलकै बच्चा हमरा जँ अगर अहाँ दक्षिणा देबै तऽ हम जे माँगै छी से देब। कौरव पाण्डव सब कल जोड़ने रहथिन जे जे दक्षिणा कहबै से देब। कहलखिन तऽ जहन अहाँ हमरा से दक्षिणा देब तऽ राजा द्रौपदके पकड़ि कऽ आनि कऽ बान्हि कऽ हमरा आगूमे लाउ। कौरव पाण्डव दुनू मिल कऽ गेलखिन, तुरत्ते जा कऽ राजा द्रौपदके घेर कऽ आओर ओकरा बान्हि कऽ द्रोणाचार्य लगमे आनलखिन। द्रोणाचार्यके देख कऽ राजा द्रौपद लज्जित भए गेलखिन। कहलखिन जे राजा द्रौपद, बालापनमे हम तू एके इसकुलमे पढ़ै छलहुँ, सङ्गी छलहुँ, तू हमरा कहने रहऽ जे हम राजा बनब तऽ अहाँके आधा राज बाँटि देब, आ से जे हम एकटा गाय लग गेलहुँ तऽ तू दूध पीबे, हम ओ चाउरक पिठार हमरा माय बना कऽ उज्जर बना कऽ दैत रहए पियै लए, तऽ हम कहलहुँ राज कथी लए लेब, एगो गाय जाइ छी हुनकासँ माङ्गि लेब। तऽ ओ गायके बदलामे तू केलह तऽ नौकर सबके कहली जे भिखमङ्गा हमर मित्र ठोर पकड़ि कऽ भगा, तऽ हमरा भगा देलह, तैँ आइ हमरामे देखी कोन गुण छै, आइ तोरा हमर हमर चेला सब बान्हि कऽ आनलक हँ, रख आधा राज बाँट। राजा द्रुपद पएर पर खसि पड़लखिन द्रोणाचार्यके आ कहलखिन सरकार एकदम जे अहाँ लेबै से दै लए हम तैयार छी। ताहि दुआरे जयचन्द्र घटी मानलखिन राजा द्रुपद, हुनकासँ द्रोणाचार्यसँ कहलखिन बान्ह खोलि दियौन, तहन ओ कौरव पाण्डव हुनका बान्ह खोलि देलकनि। तकर बाद ओ ऑर्डर केलकनि जे जाउ, तऽ मित्र तऽ मित्र होइ छनि, दया आबि गेलनि हुनका, बान्हके खोलबा कऽ फेर विदा कए देलकनि। कहलकनि जे ओ दिन याद नहि छौ जे तू हमरा गायके बदलामे ठोँठ पकड़ि कऽ नौकरजीसँ विदा केने रहऽ, भगेने रहऽ, उएह हम द्रोणाचार्य तोहर मित्र छियौ। बोल दे प्रेम से दुर्गा भगवती की।